बुढ़ियाके अचार बड़ पसन्द छलै मिरचाइके अपनो खाइ छलै हमरो दू दू गो चारि चारि गो दै छलैया आइ मिरचाइएके अचार सङ्गे भरि भरि थारी भात खा लै छलियै आब की हमरा अचार बनबऽमे मन लगैया ओतऽ बुढ़ियाके याद अबैया ताहि दुआरे हम बना लै छी खेबै कम कनबै बेसी गै बुढ़िया के मंगलवारे हाँ तैयार नहीं भेला अखन तक रे बौआ हमरा छोड़ि दे हम नहि जा सकबो केना तोरा छोड़ि दिया आँय एकटा दौड़ दुनिया में बड़ बुजुर्ग तू ही छह तोरा केना छोड़ि दिया हम हमर बाबुओ रहते दुनिया में तऽ बाबूके लऽ जेतै पकड़ि के तू तो जनबै छह कि हमर बाबू नहीं है गार्जियन तू हम सब दिन से तोरा मानते रहिया हर चीज में बियाह में शादी में पर्व में त्योहार में अच्छा तोरा हम खोजै छियै आ की हेतै जो ना तो सब लड़की अपन देख ली है हाँ हमरा आब हम की केना लड़की देख लिए हमरा देखे से थोड़ी होतै एकटा बूढ़ बुजुर्ग के चलना बहुत जरूरी है छोरा बफायर तोड़ने है कोई काल्हि बियाह करब जाइए हमरा बियाह कऽ दे चलो तैयार हो ना हमरा नहि लऽ जा बाबू हमरा जे छै बर बराती जाइ छी आ जखन देखै छियै सिनुरदान होइ तऽ भोकारि पारि कऽ कानऽ लगै छी हमरा बुढ़ियाके मोन पड़ि जाइए ककरो घर देखी जाइ छी ताहिमे जे लड़कीके देखै छियै तऽ होइए हम अपने घर देखी करेलहुँ हमरा नहि जा आब नहि जे लऽ जा। चलि गेलै ऊपर चलि गेलै ओ कहियो फेर लौट के एतै आ तेकरा ला कानि के कोन फायदा कोन फायदा? आंसू बहा के कोन फायदा रे बुढ़िया चलो चलो लेट भऽ गेल एखन कोन बूढ़ भेल छलै हमर कनिया ऐं हमर उमर जे छै ताहिसँ 10 साल छोटे छलैया अहिना झक झक बाबू रे ऐसन फैशन जे कह लै छलै तऽ कोइ बुझिते नहि छलै जे हमर बहू छै अच्छा तोरा जे बीत गेलै ओ बीतल बात के खत्म कर चल उठा तैयार हो। लेट होइ छै जे हम लेट तैयार होइ छी चल हम तऽ तैयार भऽ के आयल छियै वही चक्कर में लेट लगल यऽ मोटरसाइकिल से चलि जाओ कपड़ा पहनबा चेंज करबा हाँ नहि ठीके छै कथी आब कोनो हमरा बियाह चश्मा आँखि में करऽ लगाबा चश्मा आँखि में लगा आँखि में लगा चश्मा के चल कहै छै तऽ लेकिन हम बेसी बजबो तजबो नहीं तू नहि चुपचाप रहिया चलो ना लड़की देख लेबे लड़की पसंद होता है हाँ। अगला महीना में डेटो फिक्स कर देबे फाइनल कर देबे चल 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 कहै छै तऽ चल मंगलौनी वाली हाँ ये दाई कतऽ गेलै घरे में छथिन देखियो ना निकलो नहीं रहल है घर में से यौ कनि ओकरा तैयार करियौ ने जल्दी भइला चाची छथिन संगे चाची के कहियो जल्दी जल्दी तैयार कऽ देथिन बौआ के चाची हाँ ये कनिया तैयार नहीं केलखिन दाई के ये कुटुम सब आवे वाला चाहिए तैयार चाची कर रहल छै आ नाश्ता आर के प्लेट में सजा रहल छै ने ओने चाइयो चढ़ा देलिए हन चाची कुटुम सब आवे वाला छै कनि दाई के जल्दी तैयार कऽ दियौ हाँ बौआ हम तुरंत हम तैयारी जल्दी करै छी। जल्दी ठीक छै कर देथुन जल्दी से ना तैयार कहीं आबि नहि जाय हमरा तऽ टेंशनो होइया टायल छै एते हाली हाली से बनल खाना अहूँ एक घंटा से खाने में लागल छी बना के रख देबै घर में कुटुम ओन्ने ना बैसतै एतऽ थोड़ी रहथिन जल्दी बना के साफ सुथरा करब सब हाँ ठीक छै कुटुम सब आयल छै की कहता धऽ दै छियै भेलै ये चाची बस बस भऽ गेलै तुरंत ठीक है कनि जल्दी कर तू ये कहीं अपने से देखियो दाई के जल्दी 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 तैयार करू जल्दी तैयार करू ठीक है देखै छी। कहलो कनिया की हाँ। कऽ देली ना केन केस आर के अपने सब के अथी कऽ दियौ ठीक छै, हम हमे कऽ ताले दै छी। चूल्हे तर बैठे छी चाची हाँ बौआ कहलहुँ दाई भऽ गेलै ने तैयार तैयार भऽ गेलै कहलहुँ की जे कुटुम सब जे अथी छै केहन घर बर छै अरे बड नीक छै ओकरा से अहाँ टेंशन नहि लिअ बड नीक कुटुम छै हाँ आ करै की छै कुटुम कुटुम पाहुन की करै छथिन पहान उ अथी दिल्ली में वेल्डिंग के काम करै छै वेल्डिंग के चाची चाय ताय भऽ गेलै हाँ बौआ चाय बस ओने चढ़ा देलियै हन आ नाश्ता प्लेट में लगा देलियै हन जब तक जे छै नाश्ता करथिन चाय पीथिन हाँ। तब तक झट सना जे छै से बस भात दालि और तरकारी आ तरुआ भुजुआ सब बना देबै ठीक छै ठीक छै हाँ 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 आबि गेलै आबि गेलै आबि या गेलै या या घर छै उतरा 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 काका उतरू काका उतरा आराम से गाड़ी साइड कऽ के लगा दे। गाड़ी साइड कऽ दू। गाड़ी लगाओ बौआ हाँ तू तो लड़की देखने छह पहिने हम सब? देखने छियै, एक बेर और तोरा सबके लेल फाइनल करे लेल ना। हाँ। आब ना। घर द्वार फर्स्ट क्लास है ना? घर द्वार तऽ नीक है। अब अब अब। आओ। या बौआ। हाँ चाची। जा, अहाँ की करै छी अंदर? यो कुटुम मार के देखियौ ने जे एलखिन कि नहि, केना आगू दूर बढ़ि के देखियौ कुटुम ने। अभी फोन केने छलै, आ गेल कि बस जे घड़ी नहीं आयल हन। ओ कनिया। हाँ। ये कहलहुँ कि जे दाइ के तैयारी कऽ देलियै? हाँ, दाइ तैयार भऽ गेल छै, तेना बस कुटुमे के देरी छै आ आबै। सुनू ने, कुटुम एथिन तऽ झट सना पहिले जे छै से पानि आ नाश्ता आर चाय आर चला दै के छै। हैया देखियौ आ गेल कुटुम। आउ आउ आउ, नमस्कार। नमस्ते। बैठू बैठू। नमस्कार। आब काका, आब। ये अथी पानि ला, पानि ला, पानि आर ला, पानि ला। नमस्कार। नमस्कार नमस्कार। हाँ, एते लेट कऽ देलखिन कि आबै मे ई सब? ओ जाम ताम छलै, एगो रास्ता पेला नहि बुझै छियै। आबै मे कोनो दिक्कतो भेलनि? नहि के नहि, छै? कोनो दिक्कत नहि, कोनो दिक्कत पानि नहि। लिअ। ला, पानि पिया। चाय यहाँ से ला। तब सब गोटा नीक से एलू ना? दिक्कत उक्कत नहि ने भेल रास्ता? नहि नहि, बहुत बढ़िआँ छलहुँ, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। चाइयो लेने आओ जाओ। कनिया। की नाम भेल अपने के? हमर नाम भेल सरोज। सरोज। हाँ। लड़की के के लगबैया अपने? लड़की के भाई छियै। अच्छा, भाई छी। हाँ हाँ। ई जे छथिन? ई हमर चाची छथिन, चाची। चाची। हाँ, चाची छथिन। ये कते लेट कर लाओ ना ये। कते चिकन छै एकर चाची। चिकन है तऽ कथी भऽ गेलै? कन शादी बियाह भेल हेतै ने, ओते उमर है तऽ। कहै छै जे चाची ओकर कहलियनि कते नीक की? है हाँ। और की सब करै छथिन लड़का? लड़का दिल्ली में रहे, वेल्डिंग के काज करे, वेल्डर है। अच्छा, ओ करै छथिन। मतलब टोटल के ज्वाइंट कऽ दे है। अहाँ के भेलियै लड़का के? हम लड़का के भाई भेलियै बड़का। आ ई के भेलखिन? हम इहो चचेरा भाई भेलियै। हाँ। ओ आ चचेरा। ई हमर कक्का भेल। ओ कक्का भेलखिन। कहलहुँ कि तब तक नाश्ता करू ने अहाँ सब। बौआ, करै छी, जा, करै। चाय लऽ कऽ आउ। कहाँ से लेके आउ? नाश्ता करू काका, बिस्किट खाना। काका की कहै छै? ये कुटुम। लाना। आर तब दू भाई छियै कि तीन भाई? दुइये भाई छियै। दुए भाई। आ बाबूजी अहाँके? बाबूजी नहि खेत। नहि छथिन? अहूँके बाबू नहि यऽ ने? आ हमरो जैधी के भगवान खाउ। ने बापे छै ने माइए छै, सबेर सकाल चलि गेलै। लेकिन कोइ बात नहि, हम चाची छियै ने, मायके दर्जा हुनका तऽ हम दैए रहल छियै, कोनो अथी नहि। किया कानै छै चाची? की भेल, की भेल? चाची, नहीं कान, नहीं कान। जो बौआ के लेने भी जो, दाई के लेने भी जो। जेना कहै छथिन जे हमरा बाबू नहि छै, तेनाही तऽ हमरो एहन भेलै जे दिन हमरो घरवला कतऽ दुनिआँसँ चलि गेलै, कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। बियाह कऽ कऽ आइ चौठारियो नहि भेलै आ तब देलखिन जे काल्हि चौठारी तऽ आइए जे निकललखिन। आइ हमर एते उमर बीत गेलै हुनके इंतजारमे, की करियै? नहीं कान ना, जो ना लेने अभी ना चा दाई के। चाय नाश्ता तऽ भऽ गेलै। आ कनिया। विलम्ब नहि करू, लड़की के देखाबू कनी। हाँ हाँ, बस बस। कनिया, बुच्ची के नीने आइयो। हैया, आउ। लाओ ना ये। कनी आब एकरा सबके साइड कऽ दियौ। चलू। एकरा सबके हटा दियौ। ओरिया कऽ चलू। गोर लगी। गोर लागली दाई। खुश रहू, खुश रहू। बहुत संस्कारी हमर जैधी छै आ हर लुरि बुद्धि से कुटि कुटि भरल छै। बैठू ओहि पर। बैसू। बैठ, हाँ। की नाम भेलै? सपना। सपना। बाबूजी के? भूपेंद्र चौधरी। पढ़ल लिखल कते छियै? ई बहुते पढ़ल छै। अहाँ चुपचाप रहू, लड़की सब कहियो ने दाइ आ कते कनि मूड़ी उठाउ ने, मूड़ी केने ज्यादा शरमाइ छथिन। उठा दाई, मूड़ी उठा ना। कोनो घेट तोड़त आइ तक नहि कतहु बोललै ने केकरोसँ, ताहि दुआरे बड़ लाज होइ छै एकरा। कोनो सर कुटुम्ब टोला मोहल्लामे आबै छै तऽ ककरोसँ बाजै नहि छै। कते पढ़ल लिखल छियै? कहियो ने बुची। कही ने दाई, कते पढ़ल छी कही ना। नहि छियै हमरा पढ़ल। लाज लागै छै कहै। कहलहुँ की इंटर कहू ना। पास छथिन। बहुते पढ़ल छै, बहुते। तऽ अहाँ सब पढ़ल छियै कि ई पढ़ल छी? हम सब इनका से पूछि तू रहल चुप छियै। ना गे। आँय, कहियो ना। मैट्रिक करलो छी। आ बात देखियौ। मैट्रिक केने छियै? मैट्रिक कऽ के मतलब मैट्रिक पास छियै कि मैट्रिक फेल छियै? ओहो से आगे छै। आँय? फेल भए गेलियै रऽ, फेर पास भए गेलियै। चलू, दोबारा देलियै परीक्षा। खाना पीना बना लै छै नीक जकाँ? हँ। काका, लड़की तऽ हमरा पसन्द है। की लड़की हाँ। पसन्द है ने? हमरो लड़की पसंद है। लड़की तऽ ठीक है। पुछलियै। पूछा ना। अहाँके नाम कथी भेल? आँय, केना गेल बौआ? काका हँ। शांत रह। कहले खाना पीना में कथी सब बना लै छियै? मीट मछली सब बना लै छियै? कहियो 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 दाइ। आँय? कहियो ना। दाइ, ओहि दिन कही ना। कहियो ने, हँ बना लै छियै। आखिर हँ हँ कोनो थोड़े बना कऽ देखय पड़त। कहियो हँ बनबाबै छी, जे पूछत कहियो सब बनबाबै छी। बजियौ ने, तऽ शरमाइयो ने। हँ, बना लै छियै, सब कुछ बना लै छियै। समोसा जिलेबी आर बना लै छियै? हँ। यानी लुरि बुद्धि में कोनो चीज के कमी नहि छै, सब कुटि कुटि भरल छै। जे कहथिन सब वेराइटी के खाना बनबाबै छै हमरा जैधी के। अच्छा चलू तऽ। धनिया के चटनी बनबाबै छै, पुछियौ ने। धनिया के चटनी बना लै छियै? धनियाके चटनी बना लै छियै। लागै छै तऽ होटल खोलने छियै। अहाँ बियाह करै तऽ लए जेबै घर कि हमरा होटलमे राखबै जे पूछैत रहै छियै समोसा अच्छा जिलेबी? नहीं नहीं नहीं, देखियो एकटा होय लुरि बुद्धि सब रंग के रहे के चाही। नया नया जे कनिया मनिया आबे तऽ रंग बिरंग के चीज बना के खिबे है ने, समोसा रे, जिलेबी रे, चटनी रे, पकौड़ा रे, कथी रे, कहाँ रे। से सब किछु आबे हमर ननद के बनबे। हाँ, कोनो कमी नहि। ज्ञान से। चलू बुझियो कि रिश्ता एकदम फाइनल। लड़का अहाँ तऽ देखिए लेने छलियै। हाँ हाँ। लड़का में तऽ कोनो कमी नहीं, नहि, नहीं, लड़का लड़का सब ननद के फाइनल पसंद है। हाँ, तऽ बुझियो कि सब कुछ फाइनल भऽ गेलै। डेट अहाँके 5 तारीख के हम दै छी अगला महीना के। हाँ। बुझलियै? हाँ। आ अगला लेनी महीना में देनी 5 सब तारीख के तऽ डेट। देखते छियै जे बेटी वाली कते जे अरे छै से लेन देन हम कुछो नहीं लेब, आधार से विवाह करब। बहुत बहुत बस धन्यवाद। भऽ गेलै, नहि लड़का के ज्यादा खर्चा, नहि लड़की के ज्यादा खर्चा, बस बराती जे लगे 150 अहाँ सनक अगर लड़का वाला होय तऽ कोई जे छै से गरीब के बेटी कुमार नहि पड़ल। चलू तब हम सब सबके चलै उधार छी। भऽ जेतै। बात बुझियौ फाइनल, 5 तारीख के डेट फिक्स भऽ गेल। अपन नौता खिरा दिअ जहाँ जहाँ जाके। चल हे कुटुम कुटुम सुनू ना, कहली कि एगो बात कहै छी। आब तऽ खून के रिश्ता भइए गेल अहाँ हमरा के। आब तऽ रिश्ता जुड़ि गेलै तऽ भइए गेलै ने। कहली कि हमरा एगो चाची के लड़का खोजि दिअ ने। चाची के लिए? हाँ। की सुनै छियै भैया? चाची के लिए लड़का कोई? नहीं, एकरो कहना हम सहिए है। चाचा नहीं है, मरि गेल है नहि की? मरि गेलै। हमर चाची बड्ड कानैत रहै छै चचा लेल, ताहि दुआरे नहि देखल जाय हमरा। अच्छा ओ भैया। काका, तोरा तऽ काकी के याद आबैत रहै है ने? कुट मारे में नहीं कर, कुट मारे में नहीं कर, बियाह होने में। भैया की भेल की भेल की भेल? नहीं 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 नहीं, आपस के बात है कनि। अहाँ सब देख उन्नी जाउ ने, बतियाइ छै कनि। काकी के याद आबैत रहे ने? 12 बजे बाबा। सुना ना, सुना ना, सबसे बढ़िया रहते कि हमर भाई के तऽ बियाह सेटे भऽ गेलै, तोहर भतीजा के तऽ तोरो बियाह सेट कऽ दै छै। कहि दै छै कि लड़का है एकटा, करा दिअ। हमर? हाँ, ओकरे से, एकर चाची से। करतै बियाह? कहलकै ने जे लड़का खोजै लए। हमरा बड़ पसिन छै। हम जखन से एलियै आना ओकरे देखै छी एकटा। देखा देखा भैया, भगवान जोड़ी बना के भेजने छलै। एलियै तऽ भतीजा के रिश्ता ठीक करे ला, तोरो रिश्ता ठीक भऽ सुन जेतै। हमरा में डेट तेट नहि कोनो दिए? डेट उट कुछो नहि। अखने अगर भऽ जेतै ने बात फाइनल, अखने तुरंत सिन्दूरदान करा देबा। बात कर, बात कर। आ लेन देन किछु नहि? नहि, नहि। हमरा किछु नहि चाही, हमरा कनिया चाही। कहली हाँ कहियौ। बुरा नहि मानब तऽ एकटा बात कहू? कहू ना। अहाँके जे चाची के लेल जे लड़का तलाश यऽ, हाँ, तऽ बुझियौ कि लड़का भेट गेल। भेट गेलै? हाँ। बाप, बड खुशी के बात। जा, की भेलै चाची? आँय? की भेल? कैला बनै छियै? चुप ने, नहि कानू ना। देखियौ फेर चाची। कानै छथिन। ये चुप ना गे, चुप ना। की भेल? चुप चुप चुप। की कहलियै भेल? हमरा जैधी के तऽ बियाह कऽ के चलि जेतै, हमरा के देखतै? ये तू चुप ना, तू टेंशन नहीं लेना, चुप चुप आ यहाँ के हम चचा देखै छी रहै कुछ- छलखिन तऽ बहुत, लेकिन एहि चचो के सोगारत नहि हम बुझलियै। चाची, हाँ। अहाँ टेंशन नहीं लिअ। तू जे चाहे छी ना, उ जोगार में हमहूँ लागल छियै। जोगार में? ई की कहै छियै बौआ, हमरा जोगार में हमरा आब कोई के करते हमरा से? जोगार में लगल छथिन, करे वाला होते क्यों नहीं क्यों, बुझलखिन? तू नहीं कान हमरा भरोसा नहीं है। तू चुप नहीं तू कान चुप तू चुप मोन तू चुप। खराब होय तन चुप। कुटुम जी, हाँ कहली कि अहाँ लड़का दिया कहने छलियै। हाँ हाँ, देखाउ ने केहन छै लड़का, के छै? देखबै कथी है, सामने में है लड़का। इहे छै? हाँ, काकी नहीं है दुनिया में, एक्सपायर कऽ गेलै तहिया से बेचारा हिनको शौक लागल छै जे हमहूँ बियाह के करितियै, छथिन यौ? एगो लड़की के तलाश में छलै। देखो ई भेलै लड़का। जी मैं धरहन। अयो काकी करथिन हिनका सब बियाह? काकी किया नहीं करते? इहो बेचारा के बहु मरि गेल है, ओहो बेचारी के सैं भागि गेल है, मरि गेल है, लेकिन की करबै, दुनू के भेट जेतै, बियाह भऽ जेतै तऽ आत्मा के हिनका मिलन तऽ पसंद भऽ है जेतै। हमर काकी? एकदम हाँ, एकदम- पसंद है। एकदम बुझू पसंद है। रुकू काकी, एकरा तऽ केहनो मिल जेतै तऽ काकी से चलतै। पूछै छियै, अच्छा देखा दै। हमहूँ चाची से पूछि लै छियै पूछि कनि। लिअ, उठा के लेने और सामने करवा दै छियै। चाची, कनि नीक रहतै कहै सामने। छियै? नहि आउ ने। हाँ बोलू ने। कहली कि हाँ। इहे लड़का छै। पसंद छन? ई लड़का? है, देखथुन। देखियौ ने ने। एक बेर नजर उठा कऽ। गे माय, गे माय, केना ऐसे हिनका से करबै हम बियाह? ई तऽ समधी लगथिन। नहि नहि। उ सब अहाँ छोड़ि दियौ उ ने। रिश्तेदारी भूल जाइयो, समधी लगतै कि समधी नहीं लगतै हैं? पसंद तोरा यऽ? पसंद छौ? समधी के रूप से नहीं देखियो, सैं के रूप से देखियो। हाँ, शादी भऽ जायत, भऽ जायत दूल्हा। देखियो चेहरा, देखियो एक बेर चेहरा, नजर में नजर कहै मिला। छै कि नींद ने माने टूटल खाट और भूख ने माने गुरा खुंदी और प्यास ने माने धोबी घाट। तऽ बाबू, हाँ। जे अगर जे छै से नहि रहला पर अगर भूख लागल रहै छै तऽ अगर गुरो खुदी रहै छै तऽ ओहो के लोक अपना खा कऽ जिंदा रहि सकै छै। तऽ आखिर जिंदगी सहारा के छै, तऽ फाटलो पुरान जे रहतै से भैया, तऽ हाँ। आयल छै हमर बियाह करे ला, चाची के बियाह किया करै गे तू छियै? रुक ना कनि। तऽ आब जे बौआ अहाँ नीक सब जकाँ करियौ। हमरा देखा दिअ। कनि। पसंद है लड़का? हाँ? हमरा पसंद से नहि, अहाँ चलू। सब जे कहबै सएह हैत। चलू, माला हाँ, चुनियो, माला। देखो। माला चुनिया घर में है। हाँ, हाँ, हाँ। लऽ के आउ, सिंदूर लऽ के आउ। ले जाइ। ई केना भेलै? मतलब एखन हमरा जयधी के बियाह हुआ दियौ। अरे जयदी के बियाह बाद में होते, पहले अहाँ दुनू बियाह कऽ लिअ, तकर बाद तऽ होबे करते। हुनकर उ तऽ कुमारि बार है तऽ बाराती साइज के करबै, मरबा गाड़ि के करबै, लेकिन अहूँ छियै दूती, इहो है दूती, ई बुझियौ ठर सगाई भेलै। हाँ। तऽ सब जगह हकारो ने पड़लै, गीतहारि सब अइतै। ए ई ठर सगाई में गीतहार जाय अथी दियौ सब ने नहि चाची, पड़ै। हिनकर दुख दूर भऽ लिअ। जेतै ने आब। चाची। टेंशन फ्री माला भऽ पकड़। जेबै हमसब। लेकिन सुनिहा। हम सोचने छलहुँ ननद के बियाह पहिले करती रहे। सिंदूर अच्छा, दियौ, कोइ सिंदूर बात लेने नहि, आउ, ओकर सिंदूर। तऽ दिन ठेकाल छै ना। सिंदूर लेने आउ। सिन्दूर लऽ। पहिले जयमाला कऽ लिअ। जल्दी जल्दी करू। जयमाला पहिले करू, जयमाला करू, एक दूसरे के माला पहनाओ। पहले अहाँ पहनाइयो एकरा लड़का के। अहाँ पे ना। कनि एम्हर देखियौ। चलो, सिंदूर दियौ, सिंदूर दियौ। हाँ भैया। दियौ दियौ। ला काका, ला। बैठुन काकी, बैठुन ना बैठ नीचा। चाची, बैठ। बैठते कथी ला, खड़े खड़े धरेतै? लिअ। नहि नहि। भऽ गेलै, भऽ गेलै। तीन भेल, दू बेर आओर, दू बेर आओर। भऽ गेल, उठू। आशीर्वाद लिअ, आशीर्वाद लिअ, आशीर्वाद लिअ, आशीर्वाद दह काका। चलो आब, चलू आब, हमरा सबके जाय दिअ। ठीक। बुझलियै? ठीक छै। जाइ छथिन छोड़ कऽ। तऽ फेर हम अपना जयधी के बियाह कोना देखबै? हमरा सबके अरे विदाई- बारातिये के साथ यहाँ बैस के चलि आब गाड़ी में, लड़का वाला गाड़ी में। चलू ने। आब हमहूँ हाँ। बराती आब एबै। तऽ हमर घर के लोक भेलियै ने। हाँ, हमरा हाँ। एनी से लड़का तरफ से रहबै। अहाँ चिन्ता किया करै छी? चाची, दाई के बियाह में ये 5 तारीख के। अच्छा ठीक। चल, चलू चलू। जाओ। बाप रे बौआ, ले। चलू। चलू दाइ, अंदर जाओ। हाँ, लिया, लेने जाओ। अब काका, अब। एहि गाड़ी पर हम कोना जेबै? केना जाइ है? सब आदमी एलियै हन इहे गाड़ी पर बैठ के। तऽ आब एलै कन चाचा के रिश्ता जा भतीजा के रिश्ता ठीक करे ले। हाँ। आँय? आ भऽ गेलै चाचा के बियाह तब हम तोहर गुण हम कहियो नहि बिसरबह। बैठू बैठू। बैठू। बैसू। बैसू। हम भेली बेटा यहाँ के। हाँ, काका बैठ जा। बैठ गेल। हाँ, बैठ गेल। हाँ। रे आई रे बा। अरे रे छोरा रे रे आई रे बा, देखा हे भगवान, बियाह के लिए हम आ हमरा बहू के लऽ कऽ भागि गेलै। हे भगवान, एहि दुनू छोड़ाके नियत पर कोनो ठीक नहि। आँय, अच्छा कोनो बात नहि बेटा, आ तू रोडे रोडे जेबे आ हम बाधे बाधे पहिने घर पर पहुँच जेबो, किछु करऽ तऽ नहि देबो। ए रुक रे।